तऽ की हाल चाल छै यौ दोस्त। आइ हम एलहुँ हन हनुमान मंदिर। हनुमान मंदिर लहेरियासराय पुलिस स्टेशन के पास जे है। तऽ सबसे पहिले एलहुँ हम हनुमान मंदिर आ अपन पाँव धोलहुँ। पाँव धोलहुँ आ ओहिके बाद हम चलि एलहुँ सबसे पहिले प्रसाद लै लए। तऽ हम कामद मिष्टान भंडार से प्रसाद लऽ लेलहुँ, कियाकि एतऽ के लड्डू बहुत ज्यादा प्रसिद्ध छै। जहिना दरभंगा के स्वीट होम के मिठाई प्रसिद्ध छै, ओहिना एतऽ के लड्डू बहुत ज्यादा प्रसिद्ध छै। तऽ हम तऽ 6 महीना के बाद आयल छलहुँ मंदिर में भगवान के दर्शन करे लए, हनुमान जी के दर्शन करे लए। तऽ सोचली किया नहि हम कि वीडियो बना के अहाँ सबके देखा दू। तऽ अखन तऽ मंदिर बनि रहल छै, लेकिन काम बुझियौ बहुत स्लो चलि रहल छै, कियाकि ई दान के पैसा से बनि रहल छै ना, ताहि दुआरे। एतऽ हम पंडीजी से अपन प्रसाद देलहुँ पंडीजी के चढ़ाबै लए, तऽ पंडीजी हमर प्रसाद चढ़ा लेलक। तऽ ओहिके बाद कनि हम वीडियो बना लेली, अपन आगे के सेल्फी वाला वीडियो लऽ लेली, कियाकि ई सब मौका हमेशा नहि ने मिलै छै, ओहि दुआरे। तऽ ओहिके बाद हम फेर भगवान के पूजा पाठ करे लगलहुँ, कनि हनुमान चालीसा के पाठ सेहो करे लगलहुँ। आ ई मंदिर जे बनि रहल छै तऽ ईमे अहाँ अपन योगदान सेहो दऽ सकै छी। जी हाँ, ई मंदिर के निर्माण होइमे अगर अहाँ जे कोइ मदद करे ला चाहै छी तऽ अहाँ कऽ सकै छी। पाइ, गिट्टी, बालू, ईंटा, रॉड, सीमेंट जे कुछ चाहै छी।